हेलो हाय साथी सब, welcome to my blog. तू क्या आबि हम जाइ छी टिकटॉक बनाबऽ। सो आप अभी जाइ छी रेडी होय, तऽ उहे सब देखायब वीडियो के लास्ट में। देखो, ई साथ हम ई साड़ी लगा के जाइ छी टिकटॉक बनाबऽ। ई ई दुनू चेंज करबै ड्रेस। साथी सब, हम साड़ी पहन लेली। देखिए, आब मेकअप कर। मेकअप तऽ हमरा करे नहि छियै, कुछो कुछो कऽ लिअ फिलहाल। तो साथ में कान में क चूड़ी और ई कते ऊँट कर क्या ई सब लगेबै, तब देखबै छियै। ठीक है, मम्मी, गाना बंद कर ना। गाना बंद करना। चल मम्मी, तोर टिकटॉक बना दै छी। कान में का पहन लेलियै चूड़ी। It's चूड़ी टाइम। हमर लुक कम्प्लीट साथ सब। बस एतबे छलै। Simple eyeliner, eye makeup, lipstick, earring आओर साड़ी तऽ पहिने छी, ओ तऽ देखेबे करब। सो एतबे छलै। आओर चलू, आब गाड़ीके देखबै छी। हम टिकटॉक बनेबै तऽ ओतऽ गाइज हमर कैमरामैन चलि एलै, रूपचंद जी। आब हम अपन पूरा लुक देखा सकै छी। केहन लगै छै, कमेंट मे कहब। लो, अब चल, टिकटॉक शूट कर। अब ऐसे टिकटॉक बनाबे। ये। हाँ, हेलो गाइस, तऽ हम टिकटॉक बना लेलिए और अगर हमर टिकटॉक देखऽके है तऽ जाके पूजा 99884 सर्च करू टिकटॉक पर, हमर टिकटॉक के लुक के भेट जायत। और हमर ई लुक कते कोइके नीमन लागल, कते कोइके नहि नीमन लागल, सेहो कमेंट करब हमर यूट्यूब चैनलमे। और ई ब्लॉग हम एतऽ एंड करै छी। Bye bye, love you all, thank you for watching.